हे भगवान, फेरो ई बजनियाके हमरा मुँह पर नजर पड़ि गेल। आब हम के जतरा बनत हमर। ई बजनिया कहियो पूतके मुँह देखतै कि नहि देखतै। हे भगवान, हमरा अखनी के केहन समस्या कए देलक है, बाहर निकलना मुश्किल कए देलक है भगवान। हमरा लोग बाजिन कहैया, निपुत्री कहैया, हमरा कहियो बाल बच्चा नहि हेतै भगवान। केतना तोरा हमे पूजै छी हम, आ कोन धाम कोन देवी देवताके नहि पूजै छियै भगवान। हमरा बाहर निकलना मुश्किल भए गेलै भगवान। केना हमे बाहर निकलबै भगवान? हमरा सब बजनिये कहै छै, सब कहै छै बजनिया भगवान, कहियो हमरा पूत नहि हेतै। की भेलै यौ? देखै छियै कानै छियै यहाँ। की कहब, हम बाहर निकललियै ने, हमरा ने की कहै छै बाँझ छै, एकरा कहियो बाल बच्चा नहि हेतै, हम बाँझ छियै यौ। भगवान, की हमर किस्मत में लिखल छ? कोन कर्म कए के एलियै ये? हमर कनिया सब बाझिन कहै छ। सबके घर में देखै छियै कते बढ़िया बालक खेलै छै, हमरा किस्मत में एक भी बालक लिखल नहीं छै। भगवान कनि कृपा करऽ हमरा पर। आब बतबू, यहाँ हम कोन देवी देवता के नहि पूजै छियै? एहन कोनो देवी देवता के बात नहि पूजै छै। कोन मंदिर कोन धाम कहाँ कहाँ नहि जाइ छियै हम पूत के लिए। बोलू, हमरा में की कमी छै भगवान? हम भगवान के तऽ पूजै छियै पूरा, तैयो भगवान हमरा नहि दै छै बालक एको गो। यहाँ चिंता नहीं करू। हमे आब जिंदा नहीं रहब, हमरा सब बाँझ कहै छै भगवान। हे भगवान, हमरा जे छै ने जोली में हमरा पूत हमरा दए दे भगवान। एने सुनू ने, चिंता कथी ले करै छियै? चिंता नहीं करू, भगवान पर भरोसा रखू। हे ओ जानै छियै, ओ रमु आज रहे, ओकरो कनिया के धिया पुता नहीं रहे। जानै छियै, छठि के व्रत करऽ लागलै ने, बहुत सुंदर सा बालक भेलै ओकरा। हमर दिल कहैया अहाँ छठि के व्रत करबै ने, छठ पूजा, जरूर छै बालक हैत अहाँके। सहिए कहै छियै। हँ, जरूर हैत। सब देवी देवता के पूछते ने छियै, एकटा छठे व्रत बाकी यऽ, जरूर हेतै। अहाँ छठि व्रत करू, जरूर छै संतान हैत। हमे करबै छठ पूजा। हमरा छै ने, हमरा अगर छठ माँ देतै ने, हमे करबै पूजा। हमरा आदमी तऽ बाहर तऽ नहि ने कहतै। हम करबै, हम कहै छियै छठ माँ हमरा बालक दए दिअ, हम करबौ छठ पूजा। एक छठ माँ। की भेल यौ, एना की करै छियै? चक्कर अबै यौ? हमरा बहुत चक्कर आबि रहल छै। हमरा जे छै ने बहुत, हँ, बहुत चक्कर आबै छै हमरा। बा, हमरा समझ में ना आबै छलै, डॉक्टर के पास जा पड़तै की? तऽ बोला के लाबै छियै केकरो। हमरा लेटे के मन करे, बहुत गिर जेबै आब, हमरा चक्कर। नहि, घर चलू, घर चलू, घर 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 चलू। हटा चली। ऐसे यहाँ लेटू तऽ आराम से। कोन चीज भेलै यार, चक्कर फिर आबै छै? लगता है कि डिलीवरी होने वाला है। ओ डिलीवरी? तो खुशी के बात छै तब। हाँ, खुशी के बात है। आ डॉक्टरों के पास जा पड़तै एकरा लए के? हाँ, जाइएगा तो चले जाइए, नहीं तो घर में भी हो जाएगा। अच्छा अच्छा, ठीक है। अरे रे रे, की छियै यौ? लड़का छै। आँय? लड़का छै। वाह, तबियत ठीक यऽ ने? हमर ठीके छै। आ छठि में लागैया प्रार्थना सुनि लेलक। हँ, सुनि लेलकै। आब हमरा नहि ने कहतै कोइ बानी। ना, अपने कहते छठि माय के कृपा से भए गेल। ना बेटा, की बोला बेटा, की बोला ना बेटा, चुप ना आब। दादी दादी।